दरवाजा पर ना ना एहन नहि करू, एहन नहि करू। ओहे सब कहियो तऽ चाची सब, कुटुम्ब ई सुनू उम्र ना। में हमरा बियाह होय के चाही, बुढ़वा बियाह कऽ लेलक। घुमा दै छियै। कहियौ ने, भर राते गेलियै दीदी के, हमरा गला बाजि गेलो, हमरा से नहीं होतो गभी तो है। कते गेबो? हम नहि गेलियै हन से पहिले कह ना। जनबे करै छै, बेटी के विदागरी होइ छै तखन तकले तऽ घरबैया के देह टूट जाइ छै। जतबे गीत गबैत गबैत जतबे ततबे चुमायब दीदी ओ तबे आशीष हे, जतने चुमायब दीदी ओ तने आशीष हे, जिया हे दुल्हा दुल्हीन लाख बरिस हे, जिया हे दुल्हा दुल्हीन लाख बरिस हे, जतने चुमायब चाची ओ तने आशीष हे, जतने चुमायब चाची ओ तने आशीष हे, चुमावा हे चलला चाची अपन हे, चुमावा हे चलला चाची अपन हे, जतने चुमायब चाचे ओ तने आशीष हे, जे तने चुमायब चाचे ओ तने आशीष हे, जे बाहो दुल्हा दुल्हीन लाख बरिस हे, जिया दुल्हा दुल्हीन लाख बरिस हे। आब तऽ भऽ गेलै चुमौन, आब विदागरी हेतै ने। पाहुन, बेटा अहाँके कतऽ गेलै ने? विदागरी के टाइम भऽ बैसका पर गेलै। हेतै, बैसका पर। बैसका पर। हँ। अबै छी दीदी, बजाबू बजे ने जल्दी सीन। अबै छी। देखियौ, सर्दी भऽ गेलै, दवाइ कनि खरीद देबै, बुझलियै? सोसु सोसु करै छथिन, पानि तानि पिलखिन ने सहलमे, ताहि दुआरे एना भऽ गेलै। ठीक। बुझलियै? हेतै। हेतै नहि, कीन देबै। मुड़ी कथी झुलाबै छियै? बस अहाँ पर पड़त से हेतै। कहबै। हेतै, हेतै। देखियौ कतऽ चलि गेलै। आ ये ये ई की करै छियै आ? की भेलै? ओने अहाँके बाबूके विदागरी के सब किछु भऽ गेलै, चुमान तुमान सब किछु भऽ गेलै, आब विदागरी होतै। चलियौ ने, अहाँके बजबै छथि। आ बिदागरी होय आ चाहे सगाई होय आ चाहे बियाह होय, से हमरा कोन लेना देना? जा, बाबू तऽ अहीँके छथि ने। अहें कहियौ, सब हमरा मनमे जते आशा रहल सबमे पानी फेट देलक हमरा। से किया? ई उम्र में बियाह करे वाला है बाबू, जे कहाँ से हम करती रह बियाह, तऽ बाबू कऽ लेलकै बियाह। लोग सब देखते तऽ की कहते, सुनते तऽ की कहते, जे बेटा जवान घर में हेबे है आ पहले बाबू बियाह कऽ लेलकै। देखियौ, बात एहन छै कि अहाँके माय नहि छथि तऽ बाबू सोचने होतनि कि घरमे एकटा घरनी पहिने चलि आबे, तकरा बाद बेटाके नीकसँ धूमधामसँ बियाह करब। की से सोचने होथिन कि कोनो शौखे थोड़ी बियाह केलखिन? घरमे एकटा करऽ वाली धरऽ वाली चाही कि नहि चाही, से कहू। करे वाला तऽ चाही, लेकिन पुतहुओ होते तऽ पुतहुओ न करते रह घर के काज। जरूर न है का जरूरी है जे उम्र में बियाह करे के? अरे, हमरा बियाह कर देते, ओकर सब सपना पूरा होते रह। आँय, की ससुर के देह हाथ न दबा दै छै पुतहु? देखू, जे भेलै से भेलै। हमरा ओतऽ सरकार छलैया कि पाइ कौड़ी एकोटा ने दिअ के छै ने लिअ के छै। बात रहै कि जे माछ भात के भोज कऽ देबै खाली अहाँ हमरा बाराती सराती के, से नीक जकाँ हमरा घर से भऽ गेल कि बहिनके बियाहमे हमसब कऽ देली। अहाँ सब- आ ओतबे नहि, आ जे दिअ लिअ के छै ओहिमे कोनो टेंशन नहि छै। अहाँ बेटा छियै तऽ बियाह तऽ अहाँके होबे करत। एतऽ काहे किछु किछु रात से लेके अखन तक नहि भेलैया आ ई अहाँ नशा पानी कऽ के हमरा एतऽ टनटा नहि बेसाहब। बाबू बियाह कऽ लेलन, आब अपना नैकी मायके लऽ के आ बाबूके लऽ के घर जाउ। ढोल पीटऽके होयत तऽ, चाहे हारमोनिया बजाबैके होयत तऽ अपना घरमे बजायब। हमरा ओतऽ से गाड़ी खुलऽ दियौ बिदागरीके। चलू चलू तऽ। की भेलै? कते काल देरी लगेलकै, कखन विदागरी हेतै? हमरा तऽ किछु नहि फुराइया, एतेक देर भऽ गेलै। देखियौ ने, देखियौ ने, कहाँ गेलै? अरे, तऽ एकटा चलि गेलै, हमहूँ हमहूँ चलि जाइए अहाँके अकेले छोड़ि कऽ जाउ। विध व्यवहार भऽ गेलै, दूरी छै ने, कोनो लग मे छी। सवेरे सकाल गाना होतै तहने ने पहुँचतै। की करे के है? कथी के विदागरी होतै? विदागरी होतै। ये गाड़ी सब कहाँ है? गाड़ी सब सब गाड़ी तऽ राते चल गेलै, एगो गाड़ी रुकल है, बुझल? ओ जीप कहै छथिन रुकल। हाँ, जीप रुक गेलै। केतबो कहलियै स्कॉर्पियो वाला के, कहलकै ना हमर डबल साता है, अहाँके बाबू पैसा हमरा पूरा नहीं देलक। पहले चल एक दू गेलै। कैला ने कहि देने रही। तू तऽ अपना बियाह में लागल रहल, यहाँ सबटा टेंशन हमरा कपार पर है आ तू बात बना रहल छ हमरा से। तो तू नहीं करबी तऽ के बियाह करतै? बियाह है तब सब घिना देबै दरवाजा पर। ना ना, एहन नहि करू, एहन नहि करू। ओहे सब कहियो तऽ चाची सब कुटुम्ब ई सुनू उम्र ना। में हमरा बियाह होय के चाही, बुढ़वा बियाह कऽ लेलक। हमरा हुरुक हुरुक के याद अबैया, ताहिके दुआरे हम बैठ के सिगरेट पियैत रहली रहे। ना, ई सब एतऽ नहि करू, अब नीक जकाँ जा दिअ। अरे आब जे भऽ गेलै सुनू से भऽ झाजी, गेलै। हमरा झाजी, हम अहाँके कहै छी। होत ना से कहू जे पहिले। अहाँके करऽ के होत, किन्हो ना हम माय कहबै, किन्हो ना माय कहबै हम। एतऽ मुँह टूटी नहि करू, गाँव समाज घिना जेतै। विदागरी भऽ तऽ अपना ओतऽ जे करऽ के हैत से कर। चलू। चलू, पकड़ू। उठ तऽ दाइ बुच्ची, बौआ के उठाउ। नीक जकाँ रहिए, जे नसीब में छल वह ढोल से भेटल, पीटी है नीक जकाँ। के बटुआ तोरा के आनताई गे। चुप ना। नहीं कानू, चुप। गे बाबा गे, रे बाप रे बाप। कथी फेकै छी? के बताई के के मुराई उखाड़ा के आनताई गे, के हमर सुलक्षणी गे। जाय दियौ ना, भे गेलै। ओ झाजी, ये मरा ये मरा लो झाजी। हमरा बहिन के ने काजू किशमिश खाए के आदत पड़ि गेल। गेला बाकी माय, गेला बाकी माय, के के पलंग पर सुततै? एकेटा घर में पलंग है कागे? बौआ, आय। अहाँ मचान पर चलि जाए, बाबू ला पलंग छोड़ देबै। केना हम छोड़ियो पलंग? ओही माय वाला पलंग हमरा है, अहाँ से तऽ पलंगो न देलियै। हम की करबै? चलू चलू, विदागरी के समय भेल जाइ छै, चलू। बाबू हो सहोदरा, हो तोरा नीक न होता जवानी, देह में आगिया लगाइए देला हो बाबू सहोदरा। दिल के बात कोई ना बुझै छै, बुझलियै? की करबै? चल चलू। चल, अब केनाहितो तऽ तोरा माइये कहबौ, चल ना। चलू।